नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राजनीतिक संकट समाधान के लेल राष्ट्रपति के कड़ा कदम उठाबऽ पड़त। फोरम नेपालक अध्यक्ष यादव के कहब। फैप्सन आ एनपेप्सन सँ आबद्ध धनुषाक संपूर्ण निजी विद्यालय सब काल्हि एक दिन के लेल बंदक आह्वान। पर्यटन उद्योग के विकास आ समृद्धि के लेल सरकार व्यवसायी सब संग सहकार्य करत। पर्यटन मंत्री बोगटी के कहब। लागू औषध करेक सहित सिरहा सँ एकटा महिला पड़ल पकड़ाव। दशैं सँ पहिने राजनीतिक समस्या के निकास देबऽ लेल राष्ट्रपति यादव के दल सब संग आग्रह आ तपसी बमजन अन्योल में वन में रह पर रोक लगाओल गेल। मधेसी जनताकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव देश में विद्यमान राजनीतिक संकट के निकासक लेल राष्ट्रपति के कड़ा कदम उठाबऽ के लेल आग्रह केने छलखिन। रप्त संचार क्लब भक्तपुर में आइ आयोजना केने अंतर्क्रिया क्रम में वो राष्ट्रपति पहिले कड़ा कदम नहि उठाबऽ धरि समस्या आओर बढ़ैत गेल धारणा रखने छलखिन। अध्यक्ष यादव राष्ट्रपति दलक नेता सबके बजा कऽ चाय पियाबऽ के काज करऽ के नहि मिलत बतौने छलखिन। पैघ तीन दल संविधान सभा पुनर्स्थापन करऽ पड़त कहि रहल बालहट के संज्ञा दैत ओ आब संविधान सभा के नहि भऽ संसदीय निर्वाचन में जाय पड़बाक में जोर देने छलखिन। ओ संविधान निर्माण प्रक्रिया 90% समाप्त भऽ चुकलाक कारणे बाकी 10% के लेल फेर सँ संविधान सभा के चुनाव आवश्यक नहि रहल टिप्पणी केने छलखिन। बीतल शुक्र दिन साँपक कटाई से अकाले में मृत्यु भेल त्रिदेव इंग्लिश बोर्डिंग स्कूल के छात्रा पिंकी कुमारी यादव के स्मरण में प्याप्सन धनुषा एंड प्याप्सन धनुषा काल्हि एक दिन के लेल प्याप्सन एंड प्याप्सन से आवल संपूर्ण निजी विद्यालय बंदक घोषणा केलक अछि। यादव के मृत्यु से अपने सब मर्माहत भेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। मृत आत्मा के चिर शांति के संग मृतक परिवार के धैर्य धारण के लेल माता जानकी संग कामना कयल गेल अछि। भारत सँ लाइब रहल लागू औसत सहित सिरहाक बरियारपट्टी नाका सँ एक गोटे महिला के पुलिस पकड़ाव कलक अछि। सशक्त प्रहरी बेस कैंप बरियारपट्टी के टोली जिझौल चारि रहनिहार चंदेश्वरी देवी यादव के लग औषध सहित करेक सहित आइ पुलिस पकड़ाव केने छल। शंका लगला बाद जांच केला पर चंदेश्वरी रखने झोड़ा सँ 40 थान करेक्स नामक अलागू औषध बरामद भेल सिलहाक प्रहरी उपरीक्षक विक्रम गुरूङ जानकारी देने छलखिन। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री पोस्ट बहादुर बोगटी पर्वतीय पर्यटन के अंतर्राष्ट्रीय क्षेत्र में प्रवर्धन कऽ समग्र पर्यटन उद्योग के विकास आर्थिक समृद्धि के लेल सरकार व्यवसायी सब संग सहकार्य करत बतौने छलखिन। नेपाल पर्वतारोहण संघ के 23 वार्षिक साधारण सभा के आइ राजधानी में उद्घाटन करैत मंत्री बोगटी एहि क्षेत्रक समस्या के समाधानक लेल नियमावली आ कार्यविधि परिमार्जन करऽ पड़लाक कारणे मंत्रालय में लाभ व्यवसायी सबके आग्रह केने छलखिन। ओ संघ संचालन करैत आयल 15टा हिमचुली सभक नवीकरण के लेल मंत्री परिषद में प्रस्ताव पठौने आ संघ मांग केने थप हिमचुली के लेल मंत्रालय में छलफल भऽ रहल जानकारी करौने छलखिन। तराई मधेश महिला संघक जिला कार्य समिति धनुषा के प्रथम जिला अधिवेशन सम्पन्न भेल अछि। जिला अध्यक्ष बिन्दु ठाकुर के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल कर्ण के प्रमुख अतिथि के रूप में उपस्थिति रहल छलनि। अधिवेशन सँ पूर्ण सहमति सँ निर्वाचित पूर्ण सहमति सँ महिला संघक जिला अध्यक्ष में बिन्दु ठाकुर निर्वाचित भेलीह अछि। तहिना केंद्रीय सदस्य सभ में रेणु झा, महाधिवेशन प्रतिनिधि में रीता झा, ज्योति शाह, सरिता कुमारी शर्मा, कुंती पाठक, फूल कुमारी यादव निर्वाचित भेलीह अछि तऽ जिला सदस्य सभ में रामप्यारी देवी शाह, बीना देवी यादव, शिवे दास, सती देवी यादव, चंदर यादव, शिव दुलारी शाह, रेणु यादव, जयंती झा, निर्मला झा, पूनम शाह, राधा देवी चौधरी, गंगा देवी राउत सहितक व्यक्ति सभ निर्वाचित भेलीह अछि। महोत्तरी जिलाक आगेपुर पुलिस पुल सँ पुलिस एकटा भारतीय अपहृत व्यक्ति के सकुशल उद्धार केलक अछि। भारतक बिहार राज्य अंतर्गत परिहार प्रखंडक महादेवपट्टी गाम मे रहनिहार वर्ष 32 के लक्ष्मी मुखिया के पुलिस जलेश्वर जनकपुर सड़क खंड के आगेपुर पुल के नीचा सँ उद्धार केने छल। हाथ पैर बान्हल अवस्था मे पानि मे हेल रहल अवस्था मे मुखिया के पुलिस उद्धार क जिला अस्पताल पहुंचौने छल। मुखिया अपना के 3 दिन पहिने राजनीतिक रिश्वी के कारण अपहरण क अपने वाट अवरुद्ध भेल देख क पानि मे छोड़ि क गेल बतौने छलखिन। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी उद्धार केने मुखिया के इलाज अस्पताल में भ रहल आ मुखिया के भारतीय पुलिस के जिम्मेवारी लगायल जा रहल हमरा सबक सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव दोसर से पहिने राजनीतिक समस्या के निकास देबक लेल दल सब संग आग्रह केने छलखिन। राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में भेल विमर्श में राष्ट्रपति यादव सहमति होबऽ नहि सकल तऽ देश कठिनाई में फंसत कहैत दल सबके सचेत करने छलखिन। राष्ट्रपति यादव राजनीतिक निकास के लेल अपने केहनो भूमिका खेलक लेल तैयार रहल मुदा ओहि के लेल चारिटा शक्ति बीचक विकल्प लऽ कऽ आबऽ के लेल आग्रह केने छलखिन। नेता सब आइ साँझ देर में संविधान सभा पुनर्स्थापन में सहमति खोजऽ के वा नहि खोजऽ के कहल गेला बाद एखन ओकर कोनो विकल्प नहि आयल आ चुनाव में जाय के तैयारी लागऽ के लेल बतौने छलथि। महोत्तरी खोपी में विद्युतीय ट्रांसफार्मर बिगड़लाक बाद स्थानीयवासी सब अन्हार में बैसक लेल बाध्य भेल अछि। जिलाक दक्षिणवर्ती सीमाना में पावला पड़यवला खोपी गाविस के बोरैया टोल में रहल विद्युतीय ट्रांसफार्मर करीब 10 दिन पहिने बिगड़ला सँ मोबाइल धरि चार्ज कराबऽ पर बाध्यता भेल अछि। कुटान पिसान मोबाइल चार्ज बल्ब बारह के जेहन सुविधा सँ ग्रामीणवासी सब वंचित भेल अछि। एम्हर नेपाल विद्युत प्राधिकरण विद्युतीय ट्रांसफार्मर मरम्मत के लेल पठौने बताओल गेल अछि। बारा के जंगल में रह के नहीं मिलत बतौला बाद सरलाही के जंगल में रह के तैयारी कर रहल तपस्वी राम बहादुर बमजन के जिला वन कार्यालय सरलाही समेत जंगल में रह के लिए निषेध केने अछि। सरलाही के जंगल में समेत रह के नहीं मिलत बतौला बाद तपस्वी बमजन के गंतव्य असमंजस में पड़ल अछि। तपस्या स्थल खोजी कर सिंदरी से सरलाही पहुंचल बमजन के लेल ढुंगरे खोला स्थित धरहरा गुम्बा के अध्यक्ष ज्ञानध्वज बमजन के नेतृत्व में आई भोर ढुंगरे खोला गाविस वडा नम्बर 8 में पड़यवाला गुरास सामुदायिक वन में सरसफाई का तपस्या स्थल तैयार कयल गेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। राजनीतिक संकट समाधान के लेल राष्ट्रपति के कड़ा कदम उठाबऽ पड़त फोरम नेपालक अध्यक्ष यादव के कहब। पैप्सन आ एन पैप्सन धनुषा सँ आबद्ध संपूर्ण निजी विद्यालय सब काल्हि एक दिन के लेल बंदक आह्वान। पर्यटन उद्योग के विकास आ समृद्धि के लेल सरकार व्यवसायी सब संग सहकार्य करत पर्यटन मंत्री बोगटी के कहब। लागू औषध करे सहित सिरहा सँ एक महिला पड़ल पकड़ाओ। दसैँ सँ पहिने राजनीतिक समस्या के निकास देवल राष्ट्रपति यादव दल सब संग कयलक आग्रह आ तपसी बमजन अन्योल में वन में रह पर रोक लगाओल गेल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हमरा सन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? कर सुनू आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।